कहै छै नौकरी नौकरी जेना चिड़िया नहि जालमे फँसि जाइ छै आ फड़फड़ाइत रहै छै तेनाहिते इंसान फँसि जाइ छै एहि काम केलहा पैसा नहि देलक हमरा रे की कहू बौआ चुनालाल बाबू आबि गेला काज पर सँ हाँ बाबू एलियै काज पर से कहलियै बाबू च्यवन प्राश अनलह आँय अइ हो केम्हर केम्हर हम करू एने घरमे राशन पानीके जोड़िके चीजके दै छी एम्हर तू कहै छक चमन प्राश आनिके दै लए हाँ केम्हर केम्हर करू की काम भेल? केलहा पैसा नहि देलक हमरा मालिक पैसा तऽ हम कतऽसँ आनियऽ नहि देलक नहि बाबू महीना लगला तऽ आइ 3-4 दिन भऽ गेलै की आ से कहलक देखक नहि देलक मांगैत मांगैत रहि गेलियै नहि देलकै आब की की कहल? करियै ओहि मालिकके है तऽ की कहलक की कहतौ आइ काल्हि आइ काल्हि दौड़बै छै देख आब की करियै ओकरा न जोर जबरदस्ती करियै ओकरा छुरी भिड़ा के हम लिए पैसा गरीब आदमी के दुख जाने वाला कोई नहीं छै बौआ ओना कोई कऽ- नहीं छै ओना कऽ के बाबू कहैत कहैत रहि गेलियै पैसा दऽ दिअ मालिक हमरा काज है घरमे काज यऽ घरमे आ से देखक महीना लगला हा पैसा नहि देलक की अच्छा करी कोनो बात जाइ कोनो बात छियै नहि घर। की करबहक बैसा। आब झगड़ा तऽ नहि ने करितह मिलते ने बाबू पैसा तऽ हम तोरा आनि देबह अच्छा ठीक छै जा। आनि देबह हम जाइ जा छी जा जा। जाइ छियै केहन दिन दुनिया आबि गेलै लोक काज करा लै छै आ पाइ नहि दै छै एनामे तऽ लोग मारले जेतै ने देखै छह अखन तक नहि एलै हँ चूना लालवा आँय ओन्ना के भोरे पर कहलियै काज पर जाय से पहिले कि यौ बौआ सब्जी साग नहि छै घर में राशन पानी नहि छै सवेरे सकाल लऽ के एबै तऽ खाना पीना बनतै आँय अखन तक अयलै हँ कोनो था पता छै कखन एतै कखन हम खाना पीना बनेबै आँय एहनो कहीं लोग भेल यऽ दीदी बैसल छथिन खाना पीना नहि बनतै आँय? कथी बनतै से कहथिन तब ने हम जाके बनबै खाना पीना कथी खाना पीना बना दू आँय घर में कोन सब्जी साग है जे बना देबै आँय कोनो राशन पानी है घर में जे खाना पीना बना दे देबै आ धऽ देबै आँय अहाँके सैं के कहले छली ना भोरे पर काज पर जाय से पहिले कि ओन्ने से लौटब काज पर से तऽ सब सब्जी साग लऽ के चलि आयब घर पर आँय कहि दक ना कि हाँ हम नहीं जोड़बै चितबै तऽ बाद में हमसब सोचबै ना केना की करबै आँय ओन्ना के कते बाजने छी अहूँ कते बाजने छी अरे एते कहूँ बाजे है लोग काई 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 के ने रहैया हर हमेशा काई काई के काई काई हम करै छी अखन कथी बनतै से सोचियौ ना आँय लेलियै सब्जी साग राशन पानी लेलियै कहले छलहुँ ना अहाँके भोरे पर कि काज पर से घुरब तऽ लेके आयब सब राशन पानी आ सब्जी साग नहीं आनलिए हाँ तऽ नहीं आनलियै तऽ ठीक छै भूखले रहे जाय जाओ हवा पी लेतै पुरबा पछिया आ भाईजी आ, कहाँ सुति रहतै भाईजी कहाँ है से घर में छथिन कतऽ रहथिन घर में है हाँ अच्छा ठीक छै बाप रे बा हैं बड़का भाई हर चीज करते आ ई बलगवना खाली खैते घर में आँय? ला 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 ला। भाईजी ओ की आयो बात भाईजी हाँ घर में यहाँ कमल तर में पड़ल छियै मोबाइल टीप रहल छियै की केना छै घर में नहि छै एको बेर बाहरो निकलि के नहि देखै छियै हम की देखिए रे हमरा तू सिखबै छै तोहर अथी छौ भार तऽ तू नहि देखबिही कि हम ही देखियो सब चीज से को भाईजी भार है तऽ एहिके मतलब की घरमे आइ राशन पानी नहि छै एखन हमरा पैसाके दिकदारी यऽ तऽ अहाँ नहि आनि सकै छियै नहि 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 हम किया आनबौ सब चीजमे हमही खर्चा लगै छौ हैं तू कोन चीजमे खर्चा करै छै हैं भाईजी करे नहि छियै हम घरमे जते राशन पानीके खर्चा होइ छै सबटा तऽ हम दैते छी हँ इएह छियै एहि महीनामे कनि पिछड़ा गेलहुँ पिछड़ि गेलहुँ हम एहि महीना तू हमरासँ बेसी बात नहि कर हमहूँ देख रहल छियौ तू कते दऽ रहल छी नहि दऽ रहल छी से हरदम भैया सब दिन तऽ देखते रहै छी क्या होइते रहै छी रे यौ भाईजी कहलहुँ कि पाइ कौड़ी है तऽ दियौ हम झगड़ा करै लए नहि एलहुँ पाइ कौड़ी है दियौ साग सब्जी आनि दै छियै राशन पानी आनि दै छियै हाँ। अपन अखन भनसा बनेतै खाना पीना बनेतै काल्हि खुना हम जायब काज पर तऽ हम फेर मालिकके कहबै काम केलहा पैसा नहि दऽ रहल यऽ मालिक हम 4-5 नहि दिन देबौ। पहिले महीना लगलै हमरा आ से एखन तक नहि दैया खाली में के मेहनते के नहि होइ रे पाइ उसलै के बुद्धि नहि छौ केना उसलल जाइ छै की रे? करिए भाईजी ओकरा आँय। गला पर छुरा चला के तकर बाद पैसा लिए हाँ, कामो करैत हेबी तऽ कते मेहनत से करबैत हेतौ हाँ, पाइ ताइ हमरा लग नहि छौ हम अखन नहि देबौ तऽ ठीक छै अहाँ पाइ नहि देबै ने नहि हम नहि देबौ तऽ ठीक छै जाइ छी ये बड्ड चालू आँय हमही सब दिन पाइ कौड़ी दैत रहियै आ कमाइ छी तऽ दैमे अथी लागै छै एकरा है बड बुझैया हमरा तू हमरे छना। कहलहुँ यौ हँ की कथी कहै छला का चुना लालबा कथी कहै छलै हाँ? केना पनिया पनिया कहै छलै से नहि के खर्चा दै लए कहै छलै ओ तऽ एहिके मतलब हमरा पर दालि नहि गललै तऽ उ सोचलकै बड़का भाय लग आबै छी पोलिया पुसना के ओकरा से पाइ तानू हँ बड़ा तेज है नेंगरा देखलियै ना तेल नहि देलियै भानस बने आ नहि बने छोड़ू नहि के टेंशन कथी लागी हाँ तऽ रह दियौ जब सब भूखले रहतै तऽ हमहूँ दुनू प्राणी भूखले रह कहलियै बाबू तू ओतऽ सुतल छह अंगनामे की भऽ रहल छै एको बेर तू देखै लए नहि गेलह आँय आँय हो एक भाई के पास पाई कौड़ी के दिकदारी रहते मजबूर रहते कि दोसर भाई के पास पाई कौड़ी रहते तऽ ओ मदद नहि कऽ सकैया आँय भेलौ की भेलै की आइ देखक दरमाहा हमरा नहि मिलल तेहन दुआरे ने हम नहि राशन पानी लऽ के एलियै घरमे हो हँ साग सब्जी नहि खरीद के देलियै आ से जे भैयाके कहलियै से पाइ दहक किछु जाइ छियै राशन पानी आनि के हम दऽ दै छियै घरमे हमरा फेर पाइ मिलत तऽ हम तोरा देबौ आ से नहि देलक हमरा हँ कहलकै तू सब अपन जान हमर जिम्मेवारी नहि यऽ खाना खोराकीके हमर जिम्मेवारी नहि यऽ राशन पानी आनैके हमर जे जिम्मेवारी यऽ एखन खेती गृहस्थी करैके तऽ ओहिमे हम लगबै छी अपन पैसा देखी बौआ एही सब झंझट दुआरे हम दुनूके काज बाँटि देलियौ आँय कि एक गोरे खेती कर आ एक गोरे जे छै ने बाहरके काज देखही आँय तऽ एहिमे हमरा की कहै छै हमरा की कहै छै तू हो तऽ तोरा नहि कहिए तऽ केकरा कहिए तू यहाँ बताबऽ ने आइ हमरा पास पाइ कौड़ी नहि यऽ बड़का भैयाके पास पाइ कौड़ी है तऽ की अखन नहि मदद कऽ सकैया बेर बेगरता पर अरे तऽ नहि हेतै ओकरा लग ने आँय नहि हेतै ओकरा तऽ लग एते केना हल्ला नहि हेतै? करैके कोन जरूरी छौ हल्ला करै छियै हमही नहि हमही हल्ला करै छियै ठीक छै जो तू सब अपन फैसला अपने कर आँय तोरा दिस बजबो तऽ ओ कहतै आँय कि ओकर पक्ष लै छै ओकरा दिस बजबै तऽ कहतै ओकर पक्ष लै छै ताहि लऽ कऽ हम मुँह बन्द कयने छी हम किछु नहि बजबो हम किछु नहि बजबो सबके काज बाँटि देने छियौ हँ अपन जेना कर हिनकर साई घर में कमा के दै छन पैसा आ हमर साई कमा के नहीं दै छै घर में पैसा आय जोर चीज के सब कुछ घर में के हमरे साई लबे कि के दोसर लियाबे है आय चौबीसों घंटा कहते कि तोर साई रुपया नहीं दे तोर साई रुपया नहीं दे कथी मर खा है दे कथी तोर से रुपया दे कथी रुपया दे जो सबके भूखे सुताबै हो आय कथी घर में कथी रोज मीट मछली खाय हो रोज मीट मछली खियाबै हो आय मुर्गा खियाबै हो जे तोर से बड़ सबके पूर्ति करे हो बड़ पूर्ति ये करे हो मीट आ मछली मुर्गा खाए के होत त रुपया दियो ना निकाल के जे जे मन है से खा जे रुपया लगावे के है त खेती बाड़ी में हमर से लगावे हो कथी के हो हल्ला होइ छै? हमरा से कथी के हो हल्ला होइ कथी छै? तोर से कर हाँ, कौन की भेलै? निकाल की भेलै? चौबीसों घंटा ताना मारैत रहे घर में भूखमरी लगा देलकै एना कऽ देलकै हमर घर ला कमा के खेत बाड़ी चलबैया एकर घर ला पूरा रुपया रखै हम रुपया चोरा के रखै छियै आँय हे भौजी हे बढ़ चढ़ के कखनो बाजल नहि करू हमरा न हमरा लग बाजल नहि करू हाँ, तऽ की अहाँके करबै बहुत अहाँ? मुँह छुटि की गेल हँ। करबै अहाँ बहू के नहि समझाबै छियै बहू के नहि आँय? समझाबै तऽ छियै। बहू लबर लबर बाजैया अहाँ जे लबर लबर जखनी से एलहुँ हन तखनी से अहाँ अंसी मंसी बाजने छियै हँ अइया हम खा जाइ छियै रुपैआ हम खा जाइ छियै तऽ इएह ने हमरा भेलै की पता कथी कि करै छै एहि महीनाके रुपैआ? दरमाहा कनि हमरा लेट कऽ देलक कैला लेट होतै दरमाहा अरे कैला लेट होतै अरे हम केलियै मालिक ने नहि देलकै ये हाँ तऽ मालिक नहि देलकै तऽ नहि खाना बंद बुझल। रहतै नहि बनेबै छी खाना। लेकिन बिन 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 नहि करैत बनतै रहै छै। खाना नहि बनतै खाना हिंचो के बहु के छोड़ दे एकर भाई बाहर में लड़े ला अपने मारता बा मौगी जका हाँ तऽ तोहर मौगी सतवार की हौ हौ के तोहर मौगी नहि लड़े हौ आँय हे भाईजी छी यो हे मौगी चक्कर में आने ई चक्के नहि तऽ मौगी यहाँ कहाँ के ने तऽ घर में गुमती मार के मोबाइल टिप बड़ टिप टुप के नहीं अखन हाँ आ सुतलिया आ मौगी के छोड़ देना उदा भाई जो लड़कन तोरा कीड़ा काटै छौ रे है घुरि फिर आबै छ से बेसी अथी नहि बाजू कथी ने बचे रे अहाँके जे बहु जे अंश मन से बाजि रहल या ओनामे लड़ाइ झगड़ा हेतै कि नहि हेतै कथी तोहर बहु रगड़ करै ला चाहै छौ हमर बहु नहि चाहै छै रे भाई अहाँ जा दे बुझै हे? छोट बकन चाह साथ करै ला आबै जा अथी करै ला हैं देखू हम बेसी बाजै लए नहि एलहुँ हन एतऽ एतऽ हम अहाँसँ मारि करै लए नहि एलहुँ कहलहुँ बाप रे। आइ अहेँ बतैयौ हाँ की आइ एहिके मतलब छोट भाईके पास पैसा कौड़ी नहि रहतै आ बड़ भाईके पास पैसा कौड़ी रहतै तऽ की ओ मदद नहि करतै हैं? नहि मदद कथी पर करबू तोरा ओहि ज्ञान नहि तोहर मे भाषा छौ ने किछु छौ तऽ कथी पर मदद करियौ रे मुँह देख के दऽ दियौ। ताहि दुआरे बहू के छोड़ि देने छै ने लड़ाइ करगन। आँय? आँय? नहि देबै तऽ नहि दियौ, आओर की। हमरा जहिया पाइ हैत तहिया अपन आनब राशन पानी, तहिया कऽ के खायब, तऽ रह। नहि तऽ भूखले मरब। ओ तऽ मर रह ने, तऽ मर। भुखले देबै। जो हमरा बा। किया गम रे? जो। हाँ, जे हम करै तऽ- तो करै जे। हमरा धमकी दैया भूखले कथी के, हमरा किया, होटलो से मंगा लेब आ खा लेब चट से। ओकरा तऽ सोचऽ पड़तै। कहलहुँ की? हाँ, की कहू ने? की कहै छलै चुना ललबा? फेर आयल छला ने पाइ मांगै ले। ओ तऽ फेर अहाँ से पैसा मांगे ला? हूँ। अरे ई न चाल बुद्धि कर रहल है। ई मनसा जे कमाई है से मौगी तैया तैया के रखै है, आ जब खाना बंद भेलै है तऽ सोचलकै कि बड़का बड़की के पोला के आ खाना बनबाओ। एते बुड़बक नहि छी हम दुनू प्राणी। कहलहुँ कि एगो बात कहू? की कहू ने? पैसा जे बचा के रखले छियै, हाँ, हम अपन भाई के फोन करै छी नैहरा में। हाँ। आ ओकरा बजाबै छियै, ई पैसा ओकरा दऽ दै छियै। नहि तऽ ई बुढ़बा बुढ़ौरा जे जानि जेतै कि बड़का बड़की पैसा रखले है तऽ ओ घरमे खोजे ला अयतै। तऽ एहिसे पहिले जे बुढ़बा आबै, ओहिसे पहिले हम अपना भायके बजा के आ ई पैसा दऽ देबै। केतै केतै, हमर दियादनी कते चलाक है। आँय, एगो रुपैआ खर्चा करे ला नहीं चाहे, आ हमरा 100 रुपैआ छै तऽ बहारा सब्जी सब खरीद के लऽ जाइ छै। आँय? बौआ रे, 10,000 रुपैआ हौ, माय के कहियही ब्याज पर पाई लगा देतो, बुझलही? आ रास्ता में जुगता के जइहे, पैसा गिरा नहीं दियही। तू पागल छा दीदी? आँय, हम धिया पुता रहि गेलियै, बड़का भऽ गेलियै, तू कैला चिंता कर छा? कतौ तोर पैसा नहि गिरतौ। बौआ रे, बड़ा जेनाहिते तू- मेहनत के रुपैआ है, पता हो तोरा? जीजा तोर कमा कमा के दै छलै आ हम चोरा चोरा के जमा कऽ के रखै छलियै हँ। ठीक हो, कोन ज्यादा टाइम भऽ जेतै, निकलै छी हम। ठीक छै, ओरिया के चलि जइहे। केताय केताय, हमर दियादनी धोछी कते चलाक है। आँय, कहै छै हमरा घरमे एको गो रुपैए नहि, साग सब्जी लए एको गो रुपैए नहि, हमरा 100 रुपैआ छलै तऽ हम साग सब्जी लै छै। आइ धोछीके देख, सबटा पैसा नैहरा के पठबै है। आँय, हम जाइ छी सबटा बात अपना घरवला के बाबूजीके कहै अभी। एना जे रवैया रहते बाबू तऽ बेसी दिन ने हमरा बुझाइ नहि एक साथ भाई भैयारी मिल के चलता ना। हमरा बुझाया बहुत जल्दी बंटवारा भऽ जेतै। हाँ, एनाहिते अहाँ दुनू बाप बेटा बतियाइत रहू, आ हुआँ की की हो रहलै जे कुछ पता है अहाँके? की भऽ रहल? की भऽ रहल छै? सब्जी ले कऽ अबै छलियै या अपना पिछोत माहे। हाँ। तऽ ओ खिड़की नहि है अपन? अच्छा। तै दऽ कऽ बड़की अपना भाई के पैसा दै छलै 10,000 रुपैआ। हाँ, कहै छलै बौआ रे, ले ही पैसा आ जुगता के ले जइहे, माय के दियही, ब्याज पर लगा देतौ, घर रहतै तऽ खर्चा हो जेतै, बुढ़वा मांगि लेतै। देखह। आँय? घर में जे खर्चा देतै ताहि काल में नहि होइ छै, आ से देखह नहिरा पार्सल कऽ रहल छै पैसा। आँय? कन्या, तू आ देखलहक? तब जे मांगै छियै तऽ कहै कर हे, पाइए रुक नहि ना। यऽ। रुक ना रे, रुक ना, तू देखलहक? हाँ बाबूजी, देखलियै हम। कतऽ है गे? कतऽ ओकर भाई के ओतऽ अपने पछैत में है। हाँ, चल आउ। तऽ, आ चला तू तऽ। छेबे करै। चला हाँ तऽ बाबू। हाँ, पैसा तऽ हम देखलियै या। चला, देखै छी कहाँ है गे। कहाँ छै? कतऽ है, कहाँ छै? या तऽ कोइ जाओ। कोइ एतऽ कहाँ है? हम ओतै पर देखलियै या, पैसा दै दही दऽ कऽ दीदी पैसा दै छलै अपना भाई के। हे कन्या, तो झूठ नहीं ना बजै छ? नहि, झूठ नहि बजै छै। सही तू बाज ना। तू हमर शपथ खोता, तू सही में देखली हन? अहाँके शपथ कहै छी, हम देखलियै हँ। बाबू। पागल थोड़े छी हम। रे बौआ, जखन से ई हमरा कहलक तऽ हमरा मोनमे होइ छल कि भाय भैयारी वाला बात छै, कहीं झगड़ा तऽ नहि लगबै छै, लेकिन तोहर शपथ खेलकौ है, आँय, विश्वास तऽ करऽ पड़तै। बाबू, देख लेलक ने बड़का भैया के कर, करनामा? बाप हैं? रे बाप। अछैत पाइ रहैत आ तब जे मंगलियै राशन पानी ले पैसा तऽ नहि देलकै ई। हैं? आ ई सासुर के पार्सल कर रहल है पैसा। आ हम तपा रहल है पैसा। आ हम तोरे डाँटि दै छलियौ हँ कि सबके काज बाँटि देने छियौ। बौआ। चला चला अखन घर पर। सुन ना। हैं? ओना जे पुछबिही तऽ विश्वास नहि करतौ। हमरा कने जिलेबी जकाँ घुमा घुमा कऽ पूछऽ दे, बुझली? अपने सबटा उगलि देतै। चला चला, कहै छी। चल। भौजी छी ये या भौजी? हाय, कथी का हल्ला गुल्ला अहाँ सब करै छियै? ए, हल्ला सुतहो गुल्ला, नहि दै है, एम्हर आब, शांतिपूर्वक, एम्हर आब। सुतहो नहि दै है। एम्हर आब। आ ये बड़ा नहिरा पार्सल कर रहल छी पाइ कौड़ी। एकरा हटाब। बड़ा भे के बजा बजा के एकदम पैसा के ट्रांसफर कर रहल छियै। कि हम नहिरा पैसा भेजलियै? माय के माय, एकरा केना मालूम चल? आय, अहाँ के ई बात के कहलक? के कहलक हम कैला नहिरा पार्सल भेजबै? हिया पेट में खाय ला हेबे नहीं है आ हम नहिरा पार्सल करबै? ए, सही बात नहीं है बाबू, ओकरा पास पैसा नहीं पैसा है। हेबे नहीं तऽ एकरा नहिरा हम पास- कतऽ से पार्सल करबै? अरे, अहाँ पाइ नहीं देलियै नहिरा? नहीं, हम कैला पाइ देबै? अहाँ के छी। हे चुप चुप। अरे यहाँ के छोटका भाई मिलल छल हमरा आ सबटा बात कहलक जीजाजी एना एना बात, हमरा दीदी देलक 20,000 रुपैआ, कहलकै माय के दऽ दियौ ब्याज पर रुपैआ लगबै लए। ताय के ताय, ई बजर खसुआ टुनकी वाला सरदुआ पैसो लेके गेलै आ प्रचारो करैत गेलै है। ए 20,000 कहाँ देलिए है? तऽ? 20,000 कहाँ? 10,000 रुपैआ देलिए है, 10,000 रुपैआ। देख कहाँ। अच्छा। देखलक बकारा देलका ना, बकारा देलका ना। हाँ, 10,000 अहाँ देलियै? 10,000 देलिए है आ 5,000 रुपैआ पिछला साल जे बाबू के मन खराब भऽ गेलै, अहाँ जे कहलियै इलाज कराबै ला देबै ला, तऽ हम नहि ने देने छलियै पैसा, ओ पैसा हम नैहरा भेजा देने छलियै हँ। बुझहक बाप बाबू, रे बाप, पिछला बाप रे साल जे बाप। तोरा मन खराब छल आ पाइ मांगैत मांगैत रहि गेलियै भैया से भौजी से, आ नहि से नहि देलकै, आ हम जते दरमाहा उठा के लऽ के आयल छलियै सबटा तोरा मे लगेलियै, आ उ रुपैआ की केलकै पार्सल कऽ देलकै नैहरा। अहे घर में एते मुसीबत अबै छै, खर्चा पानी नहि रहै छै, कहियो एकरा दरमाहा नहि समय से मिलै छै, ताहि समय में तोरा पाइ नहि निकलल। आ गुमजी मारि के देखा कतऽ? बड़का बैसल। ए! गुमजी मारि के बैसल ह। ए! हाँ। दाइ के दाइ, अरे हम तोरी अपन हमरा। घंटा अपने खोलि लेलियै, अब की करियै? ए, हटि कऽ रह, हटि कऽ रह। हैया एला। गरमा छै सारबा, तत मारि मारबो ने, तत मारि मारबो आ कि होश खराब कऽ देबो। एक नंबर तू दोगला छो, दोगला। यौ इहे दोगला तऽ देखलू ने पूरा गाँव में। हम ही दोगला। ए, यौ सुनू ने हमर बात। यौ की चुनालाल के पता चलि गेलै कि हम पैसा नहिरा भेजलियै है सूद पर लगावे ला, सारा बात ओ अपने आप बोललक है ना। केनो गियो तू ना कहै छलियो, मना करै छलियो, कहियो ने कहियो भंडा सुनतो आ सैह भेलौ ने, गुपचियत मिले। अब की करिए? ए हम दोगला छियै ना। तऽ दोगला नहि छथिन। निकल निकल सरवा घर। कथी किया निकलिया घर? निकल घर से। कथी निकल? घर से निकल। घर से निकल। अकरा तू घर में राखि बाबा, हमरा भगबै छौ घर से। एकटा बात याद रख, हाँ, तोरा कथी? सबके हम काज बटने छलियौ। हाँ, तऽ काज बा- घर नहि बटने छलियौ, बुझली ना? कथी? जाबे तक जिंदा छियौ बेटा ताबे तक ई घर दुआर सम्पत्ति हमर छै, बुझली ना? ताहि लऽ कऽ तों सब निकल। हाँ जो जो हम सासुर कहाँ जेबै निकल के, कहाँ जेबै? सासुर जो ना। बाबूजी एगो बात हमरा सासुर कहथिन जो ना। तऽ दू गो बेटा जन्मैले छथिन तऽ दुनू बेटा के अधिकार न है। हाँ, तऽ दुनू दुनू प्राणी बेटा- घर से निकल जाए। हाँ। आ छोटका छोटकी के शांत पूजा रहू, शांत रहू। आरती उतारथिन। दुनू बेटा के अधिकार है रहे के, तऽ दुनू बेटा के फर्जो बने छै, बाप बीमार या तऽ बाप के इलाज बारी में खर्चा करिए। हाँ। तै काल में पैसा जे मंगलिया तोरा दुनू श्याम से हाँ। तऽ नहीं देलहक। हम जते दरमाहा उठा के आने चलो सबटा शरीर में लगेलहुँ बाबू के। से तऽ बुझते है तऽ के खर्चा ए, के खर्चा ए। आ ओहि समय में तू पैसा की केलहक तऽ नहीं अपना ससुराल भेज देलहक, आ ब्याज पर साउस के काला लगा हाँ। देला रुपैआ। ओकरा ओकरा हमर नसीब है ब्याज जे हमर से ठेकेदारी में काज करे है। आ अहाँ के भाग के आने जे काजो पर जाइ छी तऽ पाइ नहि दैया, पाइ नहि दैया। हाँ, एहिमे हमर कोनो गलती कहे नहि। नहि जे दै दियाद के खाए से नीक से गलि जाही, उ नीक से हम गलि किया जाही। ए, शांत रह, किछो नहि गलै रहै छै नहि घरमे। गलै छै। की की फैसला है तोहर बाबू? फैसला ई छै फैसला तू की सुनबी कि लगे? यदि ई पाइ जे छै से रखने रहतै, घर में मुसीबत हेतै, राशन पानी नहि रहतै, हमही बीमार हेबै, तोही बीमार हेबही, ऐं आ ई पाइ सासुर पठेतै तऽ ई जाउ सासुर में रहौ, ई जमीन जायदाद हमर अछि। एकदम एकदम सही बात। हमरा जकरा मोन हैत तकरा लिख देबै। से नहीं हुआ देबा तोरा। नहीं बात हुआ। बना के तऽ फाड़ि देबा। नहीं हुआ देबहक। नहीं हुआ देबही। अरे भैया नहीं हुए देबहक तऽ आइ तोरा पास पैसा छै हमरा पास नहीं छै, दुनू भैयारी छियै। आँय, आइ हमरा पास नहीं रहतै तोरा पास पैसा छौ तऽ घर में कोनो चीज कमलै हन तऽ तोरा पास पैसा हो तऽ तू लगा दहक घर में। आँय, आइ हमरा पास नहीं है पाइ, बाबू के बीमार है कन तऽ तोरा पास है तऽ तू लगा दहक। हमरा में घर नहीं चलतो, ओकर की सोचल? अरे आगे पाछे तऽ पैसा तू हमरा से हिसाब कऽ के लऽ लिह न भाई। आँय, लै आ तऽ नहीं ओना करबहक, मेल मिलाप कऽ के नहीं चलबहक तऽ ओना में फूट डला जेतऽ घर में, दादा दरार भऽ जेतऽ, अलग अलग भाई भैयारी में भऽ जेबहक। तऽ की चाहै छक भाई भैयारी में अलग रहै लए चाहै छक? हम अलग रहै लए नहि चाहै छियौ, कोई एगो गार्जियन बन आ खर्चा दुनू आदमी दी। रे बौआ हमर बात तऽ सुन, गार्जियन हमर। हैया बाबू के बना दै छियै। रे हाँ, तऽ सुन। बना बाबू। हाँ। आब कुछो नहि करे के, तोरा हम गार्जियन मानै छियौ, हमहूँ 10,000 रुपैआ कमा के देबऽ, बड़को भैया 10,000 रुपैआ तोरा हाथ में कमा के देतौ, तू मेंटेन सबटा कर। हाँ तऽ तखने हेतौ यदि तो सब कमे भी अपन जोगा जोगा के रखबीही, सासुर नैहर आ फल्लाँ चिल्लाँ भेजबीही तऽ बाबू रे तू दुनू अपन रास्ता नापि ले, आ नहि तऽ गार्जियन हम छियौ। हँ देख लेलियौ तोरा सबके ताल माता तऽ 10,000 तू हमरा दे आ 10,000 इएह इएह हँ, हँ, इएह बात। तऽ 10,000 मे सँ हँ ओ 20,000 भेलै ने। हँ। 10,000 सँ हम घर चलायब। हँ, आ घर 10,000 रुपया रहि जेता तऽ उएह में कर्जा महाजन सब कर्जा महाजन के एही में ही में लगई ह। हँ हँ। की? हँ, झूठ ओहिमे कहै से जे बचतै हम बचत कऽ कऽ राखब आ मुसीबत के लेल। एकदम। ठीक छै। एकदम। ठीक छै। ताहिमे जे तैयार छै। हम हम तैयारे तैयारे छी। छी। तऽ अखन जे नहि है राशन पानी तऽ कहक भैया के पैसा दे। अखन कतऽ से दियै? चलू चलू, अखन घर कतऽ पर ए! चलू, घर पर। बहु जे हे, जबरदस्ती कनिया, एकरा बेसी जाय उड़ा उड़ा के कोशिश नहि करू। है, कथी उड़ै छियै? हट, कथी उड़ै हट। छियै? है, पैसा निकाल। पैसा पैसा तऽ नहि निकाले। पैसा निकाला। ई हम अखन पैसा फैसला भऽ गेलै। रे, कथी भऽ गेलै? रे। तोरा हम बतबै छी। ओहो, मुसीबत बौआ, में खड़ा बौआ। रहबै। देखी, हम पार्टी मनबै ला रखने छी पैसा। आरो एहिमे छै 2500 रुपया छै। 2500 रुपया देखा कऽ ई पार्टी मनेतै आ घर में राशन पानी खत्म है ओहि ला नहि सोचे, कन परिवार हमर भूख ले। रे साला, घर में नहि छौ राशन आ दै छ बड़का बड़का भाषण। हँ। आँय? की कयल जेतै खुशी बाबू। से तऽ इहो सब। हँ, घर के खुशी जाओ, से जाओ, बेसी तोरा पार्टी के खुशी। ए, जाओ आँच पजारू बन जाओ, जाओ अहूँ काम करू। ला दे रे पैसा ला दे। पाइ नहि भेटतै। जा तू मोबाइल देखा जा घर। जो। जा जो बाबू, हमहूँ जाइ छी आइ पैसा लऽ के आ हम जाइ छी राशन पानी ले। जते राशन पानी हेतौ बौआ, देखी पहिने पेट में यदि रहतौ हँ, ने हँ। आँय, तकरा बादे ने कोनो काज करबै। आबै छी, आबै छी। हँ। ल। जो। अपने सब की देखै छियै दर्शक बंधु, यदि भाय भैयारीमे मिलान अछि आ कोनो भाय कोनो कारणसँ लचरि गेलैए तऽ अहाँके फर्ज बनैए दोसर भायके कि ओकरा मदद करी। हँ, अगर मदद नहि करबै अहाँ, अलग जोगा कऽ रखबै, ओ अलग जोगा कऽ रखतै तऽ एहिसँ विवाद बढ़त। ताहि लऽ कऽ एकटा अपने सबके बात कहै लए चाहब कि जे गलती हमर दुनू बेटा केलक हँ, ई गलती अहाँ सब कखनो नहि करब। मिलजुल कऽ रहब, एकता बनल रहत तऽ परिवार सुरक्षित रहत आ नहि एकता बनल रहत तऽ परिवार कखन टूटि जायत ई अहूँ नहि बुझि पेबै।